तहस नहस, ओम तहस नहस, बम बम भुरुक भुरुक, ओम तहस नहस, ओम तहस नहस, बूम। बाबा देखा कहिया दूगो जोड़ी आब आबै छौ। आबऽ दही ने चेला। हाँ। जेतै ओते तऽ बढ़िया जाइत के देखियो। हमर चढ़ता 50 50। बाबा गोर लागै छियौ। हाँ। ठीक रह चेला, ठीक रह। ज्यादा लगल छौ ओकरा आरके भूख। बाबा गाथनाथ गोर लागै छियौ। निके रह चेला। बाबा गाथनाथ हे। बाबा हमरा तऽ अहाँ देखलियै तऽ हमरा तऽ लड़का भेल आओर बाँझी नामसँ जे छै से आब हमर नाम जे छै से पुत्री नाम पड़ल, लेकिन हमरा पतिके एको गो बच्चा नहि होइ छै, सब बझीबा कहै छै। बाबा हे हमरा देख लिअ बाबा हे। बाबा गाथनाथ के नाम बड़ सुनने छी। रे बच्चा तोरा बड़का बीमारी छौ, तू साइड रह। बीमारी छै हमरा? तोरा बड़का बीमारी। हमरा बाल बच्चा नहि हेतै तऽ? हेतौ, लेकिन एहिमे बेसी पाइ खर्चा करऽ पड़तौ। बेसी पाइ? बाबा कते पाइ खर्चा हेतै हमरा कहि दे। ई हमरा चेली से पूछ दे तोरा कते पाइ खर्चा हेतौ। चेली सँ? बाबा एहि बगल के छियौ? ई हमर चेला छियै, चेला टोंगा। टोंगा? आ तोहर नाम गाथनाथ बाबा छै, बड़ नाम छै तोरा पूरा टोला। 50 50 कोस दूर हम हमरे नाम चलै छै। ए कहै छलै जे कतौ बच्चा हेतै ने हेतै ओतऽ जेबहक ने तऽ बच्चा जरूर आ बेटे होइ छै। हाँ हम कहलहुँ ने जे बाबा बड नीक छै। बाबा तऽ नामो बड़ नीक छै बाबा के गाथनाथ। बाबा गोर लागै छै, हमरा दऽ दे बच्चा गो। हाँ। कहलियौ ने तोरा खर्चा बेसी हेतौ, लेकिन एहि लेल हमरा चेली से जड़ी लिअ पड़तौ। चेली से? तऽ हम चेलिए से बात करियै बाबा। बाबा हम एकरा बच्चा दऽ दियै। तू दऽ देबह बाबा? ई तू देबह बात बाबा? तोहर चेलो छ गेल गुजरल। नहि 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 नहि, आवेश में आबि गेलै। आवेश में? अच्छा बाबा तू हमरा दे बच्चा, बुझि गेलक? हमरा कनिया के तऽ भऽ गेल छै 2 महीना के, आब हमरा नहि भेल हन। हेतौ बच्चा, तोरो हेतौ, लेकिन एहि लेल फीस ज्यादा लगतौ। कते पाइ लगतै बाबा? 5000 टका एखन रख। 5000? 5000 में एगो बच्चा? बच्चा के लेल तऽ लोग 50 50 हजार खर्चा करऽ पड़ै छै, तोरा तऽ 5000 मांगि रहल यौ। अहाँ चिंता नहि करू, हम आयल छियै पैसा लऽ कऽ 6000, ओहिमे सँ 5000 दैए देबै तऽ की हेतै? कनि कम करि दहक ने बाबा एहिमे सँ। चेली के देख ले रे। कते दिन तक जड़ी खाय पड़तै बाबा? कम से कम 2 बेर। तऽ चेली से हमरा कहै छ, चेली केना हमरा अथी करतै बाबा? कहि दे पहिले तुम जड़ी। पहिले पाइ देखा, पाइ देखा। पाइ रखू। हमर कनिया रखने। ये रे तोरा कनिया के बच्चा भऽ गेलौ? हाँ। भऽ गेलौ? हाँ। हमरा दऽ दिअ बच्चा, बुझि गेलियै? अहाँके नाम हम बहुते सुनलहुँ, बुझि गेलियै? हमरा दऽ दिअ बच्चा, बुझि गेलियै ने? बड़ा परेशान छियै बाबा हम अपना टोला मोहल्लासँ। हम कहलहुँ ने बाबा बड नीक छै, हम कहै छलहुँ ने। पूरा गाम मन छै नाम झंझारपुरमे पूरा जतऽ छै तऽ कहै छै बाबा गाँथ लग जा। तऽ हम कहलियै गाँथनाथ लग कथी लए जाउँ? तऽ कहै छै ओतहि बाल बच्चा होइ छै। हाँ। तऽ कनिया हमर आयल छलै अहाँ लग तऽ बाल बच्चा भऽ गेलै, हमरो नहि होइए तऽ हमरो देखा देखलक जे हमरो भऽ जायत बच्चा तऽ हेतौ। हाँ। कनि पाइ बेसी लगतौ। पाइ लगतै? हॉस्पिटल छै सेहो बाबा हे, जड़ी बूटीमे पाइ लगै छै, एना नहि करऽ गरीब आदमी हम। बच्चा दै वला ई हॉस्पिटल छियै। आँय? ठीक छै, ठीक। चली। बाबा। तू जो और जड़ी लऽ कऽ आ। अहाँ चिंता नहि करू। बाबा बाबा की की? पैसा लऽ कऽ आयल छी हम, दऽ सब देबै बेर पैसा। तू देलक बच्चा, हैं? एहि बेर हमरा बच्चा दिए दा। ठीक छै। हाँ। दही चेला, तू तऽ हमरे चेला छ ने? हाँ। दही जाओ चेली, जड़ी लेके आओ। ला ना जड़ी, कतऽ छी? जल्दी आ। घूम घूम अमर में घूम। कमर में आओ बाबा। अमर में घूम ना रे, तोरा आब बच्चा दै छियौ। हैं। ला। बाबा बच्चा भऽ जेतै ने आइ? भऽ गेल छलै ने। बाबा आइ बच्चा भऽ जेतै ने? अहाँके भऽ गेल छलै ने, बाबाके आशीर्वाद से सब कल्याण हेतै। हाँ बाबा, अहाँके तऽ एरियामे बड्ड नाम छै। ओ बाबा गोर लागै छौ। की भेल हिनका? की भेल यौ? बाप रे बाप, ई की कहूँ, कोन बाबा के चेला छै सौंसे तऽ हमरा परेशान कर देलक कथी बेदन में। एहनो बाबा बच्चा दै छौ तू? हे बाबा हम गोर लागै छौ, हम तोरा लग नहि देखाब तेखाब, बुझि गेलौ? यौ। बाप रे बाप रे बाप। यौ जाय के रुकू ने। नहि हमरा नहि लेबाक के जड़ी छै। बाप रे, हम बाबा लग हमरा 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 नहि भेल, हमरा नहि भेल, एक बेर हमरा नहि। एक बेर कथी नहीं हमरा, चलू हम, बाप रे बड़ जुलुम भऽ जायत, बाप रे ई बाप। बुढ़ी मछरा शायद पगला नहि नहीं गेलै। ये बाप रे बाप, ई तऽ अहाँ केना बच्चा भऽ गेल से हम यौ। आँय? की भऽ गेल अहाँके यौ? बाप रे, की कहूँ, एहि अंदर में हमरा घुसा लेलक आ एना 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 करै छलै। हमरा तऽ एहन बाबा से नहि देखा। चलू। दाइ गे दाइ, ई तऽ पगला गेलै हन। मुड़ी मचरा तऽ ने ओहि अंदरे में बच्चा होइ छै, आँय? नहि नहि, हम नहि बाबा। अरे, झाड़े पर दे रहो, मारा ने रे। अरे, झाड़े पर दे रे, आने तुरंत दे रे, तुरंत पक्का हो तो आना आना। तोरा बच्चा नहीं न होई चलो आना। ई बे भाग गेले। बाबा हो, तू ताते गोरे के दलहाक तब भ गेले। अब ई जो हम जहाँ गेल तऽ बे भागिए गेले। सब आदमी के ऐं? अपन अपन क्वालिटी होइ छै चला, बुझली ने? हाँ। ई नहि तऽ दोसर सही। हाँ, ठीक छै, ठीक छै। चली। हाँ बाबा। कतऽ छै अमरिया? हाँ बाबा। पैसा रखने छ ने? हाँ। चल, होटल में एंजॉय करै छी। ठीक है बाबा। हाँ। चल। आइ के लेल चल, एतबे रह दियौ, चलू। हाँ। चल। बे बहुत मूड बनि गेल। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ, ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहीं बीर सब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।